नहिरा जाय लए ई हमरा रोकत। गै, एते समझाबै छियौ, बात तोरा दिमागमे नहि घुसै छौ, नहि घुसै छौ, नहि घुसै छौ तऽ कर। एकटा डॉक्टर छै, ओकरासँ बजा कऽ मगज चिरा दै छियौ, बुझली ने? आ चिरा कऽ आ जे छौ ने मगजके अन्दरमे खुरा फातीवला बात से निकालि निकलबा दै छियौ। जा, एहिमे नहिरा नहि जेबै, ससुरा नहि रहबै तऽ कतऽ जेबै? आँय, हमरा मन नहि लगैत रहैए तऽ चलि जाइ छी, चलि अबै छी। लेकिन मन एहिठाम तोरा नहि लगै छौ? कथीके कमी छौ? कथी? कोनो चीजके कमी रहै छै तभिए लोकके मन नहि लगै छै। आँय, ससुरोसँ मन उबै छै कहियो कहियो, चलि जाइ छियै। एम्हर, एम्हर, एम्हर। बुझि गेलियौ। हँ। हँ, की? तोरा दबाइ जे कहै से कहू ने, 3 बजिया बस छूट जायत हमर। तोरा दबाइके जरूरी छौ, बुझली ने? अगर एहिठाम तोरा नीक नहि लगै छौ, तोरा नैहरेमे नीक लगै छौ, तऽ नैहरमे नीक लगै छौ तऽ ई मांगमे सेनूर किया हमरा से धरबै लए? नैहरमे नीक नहि लगै छै, मायके मायके याद चलि अबै छै तऽ चलि जाइ छियै, चलि अबै छी। भेट मुलाकात कऽ के कोनो ओतऽ रहै छी हम जे? आँय, 2 दिनसँ बेसी रहै छी हम? चलि अबै छी। तोरा जे छै ने बर्दाश्त वाला गोली जे होइ छै, सुनै छी ने, बर्दाश्त वाला गोली खियाबऽ पड़त कि कम से कम बर्दाश्त हेतौ जे एहिठाम रहबे। नहि कहै छै अरे बर्दाश्त। लाज ढाक कनिको ने होइ छौ? कथी के लाज? कि लोग हमरा कहैया, हँ, आ कि तोहर मौगी जे छै से दुइए तीन दिन पर जे छै से नैहर जाइ छौ। हैं लोग? जकर नैहर दूर रहै छै तकरा सोचऽ पड़ै छै। हँ, तऽ एहिठाम गलती भऽ गेलै। नीक नहि हेतै ओहि अगुआके जे सार बगलमे एक बाद छोड़ि कऽ आ दोसर बादमे जे है से बियाह करा देलक, बुझलही ने? नहि कहै छी। जे झड़ो फिरे लए जाइ छी ने तऽ तोरे गामके बादमे झाड़ा हम जायब, हम जायब। नहि जायब। बात मानबही? नहि कहै अगे छी। लोक नैहर जाइ छै, भऽ गेल एक महीना, 2 महीना, 6 महीना पर जाइ छै तऽ इज्जत भेटै छै, बुझली ने? अखनो जाइ छी तऽ हमरा ओतबे इज्जत भेटै छै। 2 दिन पर जाइए चाहे 4 दिन पर जाइए, हमरा इज्जत भेटैए। जकरा नहि बाप भेटै छै रे तकरा बाप। कहिए। मायके तऽ बड़ नीक लगै छौ जे भौजाइ सब बेइज्जत करै छौ, हैं? अहाँ देखऽ जाइ छियै कि अहाँ देखऽ जाइ छियै? हमरा पता नहि चलै छै? हमरा पता नहि चलै छै जे केना के बेइज्जत करै छौ? है, अपना घरमे खायब से अहाँ नहि। जानै छियै। हैं? अपना घरमे खतै, मरि जाउ। खतै तऽ हैं? बाँटल छी। बुढ़बा के औकात नहि अछि खियाबऽ के जे हुलकल चलि अबै छी हमरा लग, हैं? भौजाइ ने कहियो बजलक है ना आ नहि सुन लेबै बजलक, तऽ यार हँ। थूक धरा नहि जेबै। थूक धारा नहि जेबै। हमरा झूठ साँच हैं? बोल के ने हमरा अथी नहि करू। आ ओहूठाम जाइ छियै, हँ, तऽ आब बियाहल बेटी वाला काज नहि। वएह कुमर की कुमारिमे जेना करै छलियै ने, लट लट छट छट, एम्हर के झगड़ा ओम्हर लगेलहुँ, ओकरा ओकरा ए झगड़ा ये ओम्हर देखा लगेलहुँ। जाइ छै, अंगना से हम निकलै छियै ये ने। कहै छियौ, बेसी मोनके नहि तमसा, बुझली ने? तू नहि बर्दाश्त वाला गोली खेने छै तऽ हम खेने छियै। ओ कहीं तऽ अहाँ रिएक्शन नहि जाउ ने। रिएक्शन जखन कऽ गेलौ मोगिया, तकरा बाद बुझला के की हेतौ, बुझली ने? ताहि लऽ कऽ चुपचाप ना, घरमे हम जो। जायब। नहि हम बात जायब मानबही? नैहरा। नहि बात मानबही? दुख मोचन, दुख मोचन से भेंट करा दियौ? हैं, दुख मोचन से भेंट करबी? कथी दुख मोचन? हाँ, जे मन में अबैया से बजने जाइए, दुख मोचन आ सुख मोचन। तोरा जखन मन हेतौ तखन बेगूसराय हाँ, चलि लग में जेबही। के नैहरा या, हमरा जखन मन होय तऽ हम तऽ पैरो चलि जायब। तोरे टा छौ हाँ? लग में नैहरा? 10 गाम में गो और 15 नहि, गो नहि। बस से जाइ छी, 10 नहि। रुपैआ लगै छै। हाँ, तऽ- टेम्पू वाला 15 गो रुपैआ। गाम में और ककरो मौगी नहि छै? ककरो मौगी जाइ नहि? छी, 3 बजि गेलै, हे, 10 छूट जायत हमरा। एना नहि बात हमरा देख, एना नहि। माय गे, माय गे, माय गे, माय गे, माय गे। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। बाप रे बाप रे। रे बुढ़तिया, निकली होते रे। पूरा पकवान बना लिया। हाँ, अदौरी गई। एक पौआ तेल सरसों मंगाबै छियै, 10 गो पूरी पका लै छियै सब। लगलो पूरी निकाल दै छियै, ले। बाप के छौ ले, गई, बाप पूरी निकाल दै छियै, बाप ले। आनि कऽ दै छौ, हैं? लेकिन हम नैहरा जाउ। जखन नैहरा से अबैया, हँ, तखने से अदौरी फकौरी का कचौरी बनबऽ लगैया, सुखबऽ लगैया जे माय ला नेने जेबै, माय ला नेने जेबै। हमरा मोटरी बान्हि के दै छै तऽ ठूसै छै ई दी? आँ? गई, जमा छियै, बुझली ने? जमा छियै। जमा छै तऽ खाली आब लिअ सुन ना। जानै छै, दिअ नहि गई, जानै सुन छै। सुन, गबै, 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 इज्जत गबै, बना कऽ रखने छियै, बुझली ने? इज्जत बना कऽ रखने छियै, इज्जत बना कऽ रखने छियै। मुँह के बंद केने रह। हँ, जेबाक छौ तऽ 6 महीना, 6 महीनामे एक बेर जा देबो। अगर ए, जाइए के छौ ओना तऽ अखन जेबै। अखन जेबै? अखन जाके लायक छोड़बो तखन ने जेना हैं? आब तू मार तऽ हम मारै छियौ आब हम मारबै तऽ मारबो लेकिन जबो नहीं रहा नहीं जाए हमरा मारबे हमरा मन हमर यानी भऽ तू गेल नहीं नहीं मौगी भऽ कऽ मारबे हमरा नहीं गेलियै वा हैं? पूरी जरुआ गेलौ अगर तऽ बुझ रह हाँ अरुए अरुए तो ना तऽ वएह ठुसेबो तोरा तोरा ठुसब लेकिन जाय तऽ नहि देबो तोरा ठुसब। खेबो अरुए नहीं जाए देते की दुनिया हमरा ई देखै छियै ने केना नहीं जाए है देते तू तू एना अरे बाप रे बाप रे बाप ऐसा नहीं हेतौ ऐसा नहीं हेतौ दियौ, अरे बाप दियौ, रे बाप। दियौ, तोड़ि दियौ तोड़ि दियौ झाड़ू से नहीं सुनबे तू हूँ भौजी के कहिए दै छियै ओकर माय कहलकै ना आबै लए जा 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 हे हे हे, जा हो। खतमे कर देबै बाप रे हे। झाड़ू से समाज से लाइले हइया मारि पीट चालू केने है है कथी समाज लेला कथी समाज है अखन कोनो समाज तमाज नहीं सुन हाँ तोहर समाज नहीं है लाली भौजी के समाज है कथी कथी समाज भौजी गेल छलियै अहाँके नहिरा हमर बहिनो बसै से तऽ मालूमे है हाँ। अहाँके माय मिलल कहलक कनि हमरा बेटीके कहबै आबै लए वएह तऽ जाइ छी बाबा देखियौ देखियौ कथी देखियौ एहि बुढ़ौरी के जे छै अतबे काज छै घर नीक जकाँ बसलै नहि आ घर तोड़बऽ वाला बात शुरू कऽ देलकै ताहिमे घर तोड़े वाला हाँ। कनि भेटे मुलाकात करतै तऽ की भऽ जेतै रे हमर साउस जे छै ने ओ छै चटनी चटनी मौगी हमरा तऽ ओहन नहि लागल बात विचार तऽ बहुत बढ़िआँ हाँ, बाप रे बाप बात तऽ तेना करतू ने जे एना कऽ जे करतौ एक बेर हँ तऽ हेतौ जे घीएसँ नहा रहल अछि लेकिन तरमे जे छै ने सुइ सुइ छै हाँ हाँ सबके दामाद के रहना अपन जे है ना साउस खराब है अपन खराब लगै छै आ चलिए हे, कहलक जल्दी हे, आबे सुन, हे, जा भाई हे। झगड़ा उगड़ा केलक हन हँ हम जेबै हम जायब ने तऽ की ई जे छै ने ओहि गामके हँ। सरपञ्च जी छथिन मैडम जी हँ हमरा तऽ लगे तू ही गाँव के ना मुखिया भऽ गेलक हन सब पंचायती तू हे अकेले मुखिया करबह। नहि छै तऽ अपना घरके मुखिया छियै ने रौ घर के मुखिया हैं? हे हमरा एकटा बात तोरो कन्या तीने दिन पर जाइ छौ 3 दिन पर जाइ छौ महीना में साल में दू बेर तीन तऽ बेर अहाँके ससुरा दूर है तऽ जाइ छौ ने हाँ। हाँ? हैं? बियाह तू के लिए अपन सुख के लेल ना घर में रहते घर के देखते बौआ रे 3 दिन पर हम एकरा कहलिए अहाँके जेबाक अइ ठीक छै 2 महीना 3 महीना पर एक बेर चलि जाउ 6 महीना में एक बेर चलि जाउ ओकर इज्जत प्रतिष्ठा बेसी आ एना रहत इज्जत नहि नहि ई सोचै छै आ नहि एकर माय सोचै छै ए तऽ कोनो बात होतै तभिए ने कहलकै नहि अरे आबै लए 4-5 दिन पहिने आयले छलै नैहरसँ जखन से एतौ अदौरी पकौड़ी बगौरी जते होइ छै खोटनाइ शुरू कऽ देतौ सुखनाइ हँ तऽ कहीं वएह मंगवाबै लए बोले नहि होतै आँय रे ई सब लक्षण नीक छै आँय की भऽ गेलै जा भौजी अभिये जेबै जाओ जाओ बुझा पहिले से तैयारी करै छलै कि